ना कोई पबनी है ना कुछो है, तऽ केना जेबै नहि आँय? जरूरी छै, लोक पाबनि तिहार मे जाइ छै नैहर। घर वाला सब हाँ, तऽ पूछले, घर ज्यादातर वाला जाइ मना है नहि केलक। आदमी पबनिए में जाइ है, एते शौक से नहि जाइ है। ओते शौक से किया नहि लोक जेतै? हमरा 6 महीना भऽ गेलै गेला। अहाँ जे जेबै नहि है तऽ के गाय, गाय के के अहाँ देखतै? अहाँ। अच्छा, अहाँ माने थोड़े रहै हमरा छियै पर नहि? घरमे, अहाँ नहि खाइ छियै? सबटा माल जाल के देखबै अहाँ। अहे। हँ, तऽ हम नहि मानब, ठीक छै ने? हमरा 6 महीनासँ हम कऽ रहल छी जे आइ जायब, काल्हि जायब, हम जेबे टा करब। हँ, तऽ आबै छै तऽ हम कहि दै छियै, अपन अपनोसँ कहि देबै रातिमे फोन पर। ठीक छै। आइ कतऽ गेल रहियै अहाँ? हँ, घरमे काम कोनो छलै। काम काज होइ छै से नहि अहाँके देखाइए, बाहर कोन काम करै अरे, माने छी? हम कनिको बाहर जाइ छी तऽ अहाँके कथी अहाँ हो जाइ? जाउ ने बाहर, बाहरे अहाँ घुमैत रहू, हमरा कोनो काम नहि यऽ। माने जब भी अंगना में छै तऽ ठीक से बोले जाए, प्रेम से तऽ बोलबे नहि करै छै। जब भी कथीके बोल प्रेमसँ बाजब? कथीसँ जखनी से बोले कहू खाली ने। गुस्सेबे करै छी। गुस्सेबे करै छी आ गुस्से करै छी, हम गुस्सेबे करै छी? हँ, तऽ हँ, हमही दुश्मन छी ने? हमही दुश्मन छी? से सब हमर दुश्मन आ हित वाला कोनो बात नहि छै एतऽ, ठीक छै ने? हम जाइ छी हँ, तऽ बोलू, नैहर। कथी भेल आँय? हम नैहर जा रहल छी। नहि है? हँ। है, अभी ना कोई पबनी है ना कुछो है, तऽ केना जेबै नहि आँय? जरूरी छै, लोक पाबनि तिहार मे जाइ छै नैहर। घर वाला सब हँ, तऽ पूछले, घर वाला ज्यादातर मना जाइ नहि है केलक। आदमी पबनिए में जाइ है, एते शौक से नहि जाइ है। ओते शौक से किया नहि लोक जेतै? हमरा 6 महीना भऽ गेलै गेला। अहाँ जे जेबै नहि है तऽ के गाय, गाय के के अहाँ देखतै? अहाँ। अच्छा, अहाँ माने थोड़े रहै हमरा छियै पर नहि? घरमे, अहाँ नहि खाइ छियै? सबटा माल जाल के देखबै अहाँ। एहि लेल हमरा पर गुस्सा छी ने? हँ, आ गाड़ी हमरा जाउ ताकि कऽ आनि दिअ, ठीक छै? हँ, तऽ कई दिन ला जाइ छै, पहिले ई बताउ आँय? सबटा बात अहाँके कहिए के जायब? हँ। हँ, तऽ अगला अगला बेर तऽ गेल छलियै तऽ 10 दिन ला, तऽ एक महीना रहि के गेलियै, तब हम हँ, तऽ सम्हारब। इहो बेर एक महीना लेल जेबै। हँ, नहि तऽ हम नहि भए सम्हारब आब। करत फोन रातिमे तऽ कहि देत अहाँके जे कते दिन लए जाइ छियै, हँ, तऽ कते दिन भैया के जाइ कला छियै। नहि कहि देबै अहाँ हमर बात करै। गार्जियन नहि छी जे अहाँके हम सबटा हम बात कला कहि रहब सकै। गार्जियन? हँ। हँ, तऽ 10 दिन ला जाइ छै तऽ 10 दिन मे आ जायब, पहिले कहि दै छी अहाँके। अहाँके कहलासँ अहीं जोर चिन्ह कऽ खुआबै छियै ने, तऽ ताहि दुआरे अहाँ जे जे कहबै से से करबै हम। नहि तऽ हम, हँ, तऽ हम नहि देखबै। जहियासँ एहि घरमे एलहुँ ने, तहियासँ हमर नैहर सासुर सभटा छुटि गेल, बुझलहुँ? हमही मना करै छी। कतहु पहिले किछो नहि बताउ। रहल, नहि नैहर जाइ छी, नहि कतहु सासुर जाइ छी। हँ, भरि तऽ दिन गाय खाली सब पोसि लै कौआ छियै काठी नहि जकाँ माने रहै नैहरो छी। जाइ लेल माने कि तऽ तरसै गाय छियै जे पोसै आँय? छियै तऽ हमही टा दूध खाइ छियै, अहाँ नहि खाइ छियै? हँ? हँ, तऽ अहाँ हम नहि खाइ खाइ छियै, हम छियै? कहाँ बोलै छी? खाय तऽ गेलियै गायोके जे जेहो दूध दै छलै सेहो आब कनि कऽ दै छियै, एक हँ, तऽ लीटर अहाँ एनते बोलै हँ छियै, बहुत भऽ गेल। खा गेलियै, अहीं खेलियै, बुझलहुँ ने? पहिले कहिया अहीं जेबै, भरि पहिले ई दिन हर बताउ हर खट आँय? खट कर कऽ आइ जेबै। आइ जेबै? हँ। हँ, तऽ हमर रातिके खाना बना देबै तब जेबै, पहिले कि अहाँके बोलू। मतलब नौकर छी हम? हँ, जे कथी रातिके माने? खाना हम, चलू रातिके हम खाना बना देब, काल्हिसँ की खेबै? तऽ काल्हि हँ, से देखल जेतै। काल्हिसँ रातिके देखल तऽ बना जेतै। देबै आब आँय? अहाँ सब हम जाइत हम रातिओके खाना बना कऽ जाउ, काल्हिओके जाउ, कहू ने, हम 10 दिन 15 दिन या एक महीना रहबै तऽ सब दिनके हम खाना बना हम कऽ तकर कथी बाद हम जाइ सब छी। दिन रातिके बना देबै खाली। रातिके बना देबै आ चलि जाउ, गाड़ी ताकि हँ, हमरा तऽ आनि जाइ छी। दियौ। हँ, तऽ टेम्पू वाला गेले, जाइ छी। 7 बजेके टाइम दऽ देबै आ कनि ओकरा दोकान चलि जाउ, नेंगराके दोकान, ठीक छै? आ ओकरा दोकानसँ कनि रिफाइन आ कनि सूजी सब नेने आयब, कनि किछु किछु हँ, तऽ अभी सनेस केना कहै छी, बनेबै। सामान लेते आब, माने खाना लेल अहाँके कहि देलहुँ तऽ अथी गोसा गेली तुरन्ते। किया, खाय नेने रहियै? गिर कऽ नहि गेल रहियै? हँ। हँ, तऽ वही साथमे हमर खाना बना हँ, जाइ छौ उएह गाड़ी साथमे वाला के अहाँ जे देख। जे कहबै से से हम कऽ देब।